हेलो हाँ अंबानी चा प्रणाम। हाँ हाँ सब ठीक है ठीक। नंबर हाँ नंबर हमरा ल ओहि बेर जे बात भेल नहि रहै अहाँ से तऽ नंबर हम सेव कऽ लेने छलियै ने। ओना तऽ गाम के छौड़ा सब सब जे से नंबर मांगि रहल अइ कि जियो कंपनी के मालिक के नंबर ह तऽ पता लगाबऽ ने, जियो जियो कंपनी मालिक के नंबर ह तऽ लाबऽ ने कनी बतियाइ के। अच्छा कथी कहै सब कथी उषा सबके कहना भी इएह है कि पहिले तऽ फ्री वाला लगा देलक, आब दाम बढ़ा बढ़ा कऽ कोहरा रहल अइ जे कनि बतियैतियै। आ ओतबे नहि, बेटा के बियाह में कथी कहे प्री वेडिंग सेलिब्रेशन रहे, ओहिमे 70 करोड़ के विदेशी नचनिया आनि कऽ नचौलक। हमसब कहली कोनो बात नहि है, पाइ वाला आदमी है तऽ किछो कऽ सके है, लेकिन हमरा सबके की पता सब खर्चा हमरे सबसे वसूलत। तहिया तऽ नचा लेलकै, ओ सब जे कहै से कहै छी, नचबा लेलक, अपना आपके बड़का रईस कहबा लेलक, आब ओ पाइ हमरा सबसे उसलिए। हम तऽ बुझै छियै, हम तऽ बुझै छियै ने, आब बेटाके बियाह है तऽ खर्चा वर्चा तऽ हेबे करतै ने। हँ खर्चा तऽ है अहाँके, हम बुझै छियै, लेकिन आओर लोक सब नहि ने बुझै ई बात, जेना एना कहै। लेकिन अहूँके एकाएक जे से एते नहि ने बढ़बक चाही। जे से देखियौ पहिले तऽ अहाँ फ्रीके लोको सब लोक सब जे बजै से बतबै छी कि फ्रीमे जे पहिले तऽ फ्रीके चस्का लगा देलियै, ताहिके बाद जे से आब 5G free केलियै, आब एके बेर जे एके बेर जे से दाम हड़हड़ा कऽ 25% बढ़ा देलियै। आब बुझिते छी गरीब आदमी जेना तेना जे से महीना खर्चा चलबैए, आब दाम जे बढ़ि जाइ सीधे 25% तऽ सब बजट गड़बड़ा नहि जाय। आब देखियौ अहाँके देखा देखी आब एयरटेलो बढ़ा देलकै, वोडाफोनो बढ़ा देलकै, आब दोसरो दोसरो कंपनी के यूज करै छलै सबके परेशानी भऽ गेलै ने। हँ हँ पहिले वाला बात, पहिले तऽ हँ रहै 1 जीबी के 250 रुपया, जहिया जियो नहि आयल रहै। कहनाम तऽ अहूँके ठीके है कि जेना जेनाहिए अहाँ मार्केटमे अनलियै जियो तेनाहिए जे छै सब कंपनीके दाम घटबऽ पड़लै। जेँ अहाँ जे है से लऽ कऽ एलियै जियो तेँ जे है से सब एतेक जे है से इंटरनेट यूज कऽ पबैया। लेकिन कहनाम सबके ई है कि जे चस्का तऽ लगा देलियै मोबाइलके, वीडियो देखऽके, सब कुछ चलाबऽके, आब एके बेर जे एना एना दाम बढ़ा दै छियै तऽ एनामे छोटका आदमी सब कुहरि जाइ है ने। सरकार के टैक्स होइ है, फेन खर्चा होइ है, ई सब। हँ ई बात तऽ हम बुझै छियै ने, लेकिन ई बात जे है से सब आदमी नहि ने बुझै है। सब कहै है एते एते करोड़ में जे है से नाच नचौल होइ है, आँय, आ ई जे है से जनता के कुहरा के जे पाइ ले है, है। आ हमरा गाँव के एगो छौड़ा है बाजा वाला, से कहै है 70 करोड़ में बोलो नचनिया मंगौलक, हमरा तऽ 1 करोड़ दऽ देती ने, आ 1 करोड़ कथी 1 करोड़ बेसी छलियै। टॉप के बाजा, टॉप के लाइट आ टॉप टॉप के नचनिया ऑर्केस्ट्रा सब भजा देती। हाँ ओ छौड़ा कहैत रहे, आ झूठे के बोलू 70 करोड़ में आइ कते कते खर्चा केलकै आ घुमा फिरा के ई गरीब जनता के बोलू पुहरबे, ओकरा सबके कहना में। अच्छा अच्छा ई सब यहाँ बुझलियै, ठीक है, ध्यान देबै, ध्यान देबै, आगाँ से कोशिश करबै मैनेज करऽ के, जेना जे हेतै से। आ हम तऽ इएह कहब कि भऽ सके तऽ जेना तेना हेतै मैनेज कऽ कऽ दाम जते हेतै घटा दियौ। अच्छा ठीक है ठीक है, नहि नहि नंबर नहि हम देबै केकरो, नंबर नहि देबै हम। कहाँ केकरो बतेलियै ई बात कि हमरा लग नंबर है, हमरा लग तऽ छलियै, लेकिन जे है से हम केकरो नंबर नहि देलियै, नहि देबै, नहि देबै, ठीक है, नहि देबै केकरो नंबर। अहाँ खाली ध्यान देबै, रेट जेना होइ ने कटौती करऽ के कोशिश करबै। प्रणाम।